नमस्कार, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। एखन हमरा सब पटना के ताज होटल में छी और अहाँ सबके कैमरा पर जे दृश्य नजर आबि रहल है तो क्रिसमस ट्री बनायल छै और क्रिसमस ट्री में पूरा मिथिला पेंटिंग के थीम नजर आबि रहल है। और ई एकटा बहुत नीक बात छै जे ताज होटल सब एहन तरहक इनिशिएटिव केलथि है जे हमर सबके जे कल्चर अछि, मॉडर्निटी के कल्चरसँ जोड़बाक जे एकटा नीक प्रयास छै, से हमरा सबके एतऽ देखऽ लए भेटल। आओर मोन बहुत खुश होइ छै जखन हमर सबके कल्चर आओर हमर सबके चीजके एहि तरहसँ मॉडर्निटीमे सेहो यूज कयल जाइ छै। आओर जखन हमसब ई देखै छियै तऽ मोन प्रफुल्लित होइए, कियाकि पूरा भारत जतऽ एखन सेंटाके गिफ्ट आओर क्रिसमसमे व्यस्त छथि, ओतऽ मधुबनी पेन्टिंगके टच दऽ कऽ ताज होटल सन होटल किछु अलग कऽ कऽ देखबै छथि। तऽ ई चीज आकर्षित हमरा सबके केलक आओर हमसब सोचलहुँ जे एकटा छोट सन वीडियो अपने लोकनि लए बना दी जे एहन तरहक होटलमे सेहो हमर सबके मधुबनीके पेन्टिंग, हमर सबके आर्ट जीव रहल अछि। मतलब हमसब कतहु ने कतहु अपन जगह बहुत उच्च जगह पर, उच्च कोटि पर बना चुकल छी, जतऽ लोक एहि चीजके अपना सङ्गे जोड़िकऽ बहुत खुश होइत छथि। आओर एहिसँ नीक बात की भऽ सकतै जे पटनामे छी आओर एहन जगह पर जतऽ क्रिसमस एंड ऑल ई सब पूरा तरहसँ मॉडर्निटी छै, ताहि जगह पर अगर हमरा सब अपन कल्चरके, अपन देशी चीजके देखै छियै तऽ ई एकटा लुभावन चीज छै, आकर्षित चीज छै आओर हमरा बहुत नीक लागल एतऽ आबि कऽ। हम होटलके जे जी एम छथि, हुनकोसँ बात करब आओर जानबाक प्रयास करब जे एहन तरहक थीम बनेथिन, मिथिला पेन्टिंगके टच देथिन, ई केना सोचमे एलनि आओर केना सोचलखिन जे मधुबनी आर्ट के एहि संगे जोड़ल जाए। सबसे पहले तो हमारे चैनल पे आपका बहुत बहुत स्वागत है। शायद आप मैथिली ना समझे, हमारा मैथिली चैनल है, पर फिर हम आपको हिंदी में पूछते हैं कि कैसे लगा कि हमको मधुबनी आर्ट के साथ जोड़ना है क्रिसमस ट्री? देखिए, पहली बात तो बिहार जैसे स्टेट में हम आए हैं एज एज ऑर्गेनाइजेशन ताज, जो कि इंक्लूसिविटी में बहुत बिलीव करते हैं। हम जिस स्टेट में भी जाते हैं, जहाँ भी हम अपना होटल सेटअप करते हैं, we believe in inclusivity कि स्टेट की कम्युनिटी या उस देश की कल्चर को साथ लेके चलना। सो सबसे पहले सोच वहाँ से थी और उसके बाद फिर हमारे Honourable Industries and Tourism Minister जो श्री नीतीश मिश्रा जी, he has been a big, big inspiration for all of us in setting up this Christmas tree, which was designed keeping the famous Maithili culture in mind. And being in Bihar, अगर हम बिहार की कल्चर को सामने ना रखें, अगर आप हमारे होटल में देखेंगे, आप कहीं भी देखेंगे, सूजनी एम्ब्रॉयडरी से लेके गुंदरी आर्ट या मिथिला जो मिथिला जो हमारा आप मेन पोर्च में देखिएगा, जो भी लेटेस्ट पेंटिंग आ रही है, हर जगह आपको बिहार की छवि ही दिखेगी। और सिर्फ आर्ट में नहीं, हमारे रूम्स में भी बिहार की आर्ट एंड कल्चर पे ही पूरा वो केंद्रित किया गया है। तो ये सब कुल मिला के हमारा था और प्लस हमारा एक बहुत इंपॉर्टेंट इनिशिएटिव है टाटाज़ का और एचसीएल का, जो है पाथिया इनिशिएटिव, जो कि हमारा एनवायरनमेंट, कम्युनिटी, सबको लेके चलता है। तो सब कुछ को कुल मिला के हमने ये सोच रखी, इसको डिज़ाइन किया और इसकी ऑथेंटिसिटी सबसे इसकी मेन खूबी है कि हमने इसको ऑथेंटिक मैथिली आर्ट में किया, जिसमें हमने कोई छेड़छाड़ नहीं की, but keeping in mind the Christmas and the season's elements. बहुत अच्छा सर, आपने बोला कि आपने इस आर्ट के साथ कोई छेड़छाड़ नहीं किया है, जैसा है वैसा बनाने की कोशिश किया आपने। तो कितना अट्रैक्ट किया यहाँ के लोगों को इस ये जो आपका इनिशिएटिव था, वो कितना अट्रैक्ट कर सका लोगों को? जी, बहुत ज़्यादा, क्योंकि जो भी आ रहे हैं यहाँ पे, सबसे पहले तो उन्होंने ऐसी यूनिक चीज़ देखी नहीं और it's a celebration of the state's culture. So not only for people जो यहाँ के हैं, जो बाहर से भी आते हैं, because ताज होटल में काफ़ी लोग बाहर से भी आते हैं, अदर स्टेट से आते हैं, वो भी काफ़ी प्रभावित हैं। और हमने यहाँ पे इसको मेंशन भी किया गया है कि it has been done and created by the artist of Bihar। तो इससे बड़ी और कोई चीज़ है नहीं और हम इसको करते रहेंगे। ऐसी चीज़ हम अनेक प्रयास लेके आते रहेंगे जो कि हम स्टेट की कल्चर को आगे रख सकें। आपको दिल से धन्यवाद, क्योंकि आपने हमारे आर्ट को और इतने अच्छे से मतलब इसके साथ जोड़ा है, मॉडर्निटी को कल्चर के साथ जोड़ा है। इसके लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद आपके आने का। Thank you so much for your support. Thank you. सिर्फ क्रिसमस ट्री नहि, बल्कि जखन हमरा जी एम सर ई कहलथि जे हमसब अपन होटलमे अगर किनको बैग दै छियनि एज अ गिफ्ट, तऽ ओहियो पर हमरा सब मधुबनी पेंटिंग करायल ई बैग दै छियनि, तऽ लागि रहल अछि जे शायद मधुबनी पेंटिंगके कल्चरके अपना ताज होटल सङ्गे पूरा तरहसँ ई सब जोड़ि लेने छथि। आओर देख सकै छियै जे कप जे गिफ्ट कयल जाइ छै, तहियो पर मधुबनी पेंटिंग कयल छै। तऽ ई अपना आपमे बहुत पैघ बात छै। आओर ई ताजके जे लोगो छै से छै आओर एकरा बाद एहि तरफ मधुबनी पेंटिंग कयल गेल छै। तऽ ई अपना आपमे बहुत पैघ बात छै जे एहन सन बड़का होटलमे हमर सबके जे कल्चर अछि, हमर सबके कल्चर एकदम जुड़ल अछि आओर ई सब एहिपर काज कऽ रहल छथि। तैँ जरूरत छै जे हमहूँसभ अपना चीजके एतबी महत्व दियै जे अगर बाहरके आयल ईसभ एतेक सोचि सकै छथि हमर सभके चीज लऽ कऽ, तऽ हमसभ किएक नहि सोचि सकै छी। खासकर एहन तरहक जे विजन होइ छै ओहि सङ्गे जे नीतीश मिश्रा छथि मंत्री जी, हुनकर नाम हर जगह जुड़ि जाइत छनि जे एहन तरहक जे इनिशिएटिव हेतै या एहन तरहक जे चीज निकालि कऽ आनल जेतै ओहिमे ओ केना नहि रहथिन। तऽ ई बहुत बड़का बात छै आओर हमरा सबके जखन एहि जगहपर ई चीज देखऽ लए भेटल हँ तऽ मोन अपनो बहुत गदगद अछि जे हमर सबके कल्चर ताज होटलमे अछि आओर एतऽ लोकके अट्रैक्ट सेहो कऽ रहल छनि। कहबे केलथि हँ जी एम साहब जे बहुत बेसी लोकके ई चीज अट्रैक्ट केलकै आ बाहरोसँ आबऽवला लोक एकरा देख कऽ प्रफुल्लित छथि, खुश छथि जे एतुका जे आर्ट छै, एतुका जे कल्चर छै से कतेक नीकसँ मॉडर्निटी सङ्गे जोड़ल गेल छै आओर बहुत नीकसँ ई बनायल गेल छै। तैँ छोट सन वीडियो अपने लोकनि लए आओर एहन तरहक चीज देखऽ लए मिथिला मिरर सङ्गे जुड़ल रहू। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।